माता पिता के नहीं हो, माता पिता के नहीं करब अपमान। माता पिता में बसे छै चारो धाम, माता पिता में बसे छै चारो धाम। एहि दुनियामे इंसानके सब किछु मिल सकैया, लेकिन एक बेर माय बाप जे बिछड़ि जाइ है ने, ओ नहि मिल सकैया, नहि मिल सकैया। आइ माय रहै छल तऽ बौआ ई काम कऽ ले, ओ काम कऽ ले। बाप रहै छल तऽ कोनो काम काजमे पीठ पर रहै छल सवार, बेटा ई काम नीक जकाँ करिया, ओ काम नीक जकाँ करिया। आइ हमर बाबूजी मरि गेलखुन, हुनकर नाव केस आइ छनि, साग सब्जी लए से जा रहल छी मार्केट, कोइ दियाद फरीक नहि पीठ पर खड़ा भेल से हँ रो केना नाव केस करेली, केना की करबी क्रियाक्रम, एको बेर नहि कोइ पूछै लए आयल। ए बैगन लिए जाए, मुरई लिए, टमाटर लिए, पालक साग लिए, प्याज लिए, सब सस्ता भऽ गेलै। धनिया पत्ता भी छै, ले जाय जाय छै। ए ए लिअ बैगन लिअ, टमाटर लिअ, मुरई लिअ। चूल्हा भाई, केना छै तरकारी तीमन? जा चुनालाल भैया। हाँ भाई। आर सब ठीक छै ने? बहुत दिन के बाद देखले मार्केट आल। की कहै छा भाई, बहुत बड़का मुसीबत से हम टरलू हन। मुसीबत? हाँ। भैया की आई केस किया छिला लेलो तू? हमर बाबूजी एहि दुनिया से चलि गेलखुन, हुनके नौ केस छलै, तेह के कारण छिलेलियै भाई। काका गुजर गेलै? भैया नहीं काना, जे विधना के लिखल रहै छै ने ओकरा केओ नहीं मिटा सकै छै। नहीं काना, तू तो भोज भात करबह तऽ बहुते सब्जी लगतै। आई सब्जी तऽ हमरा ओते ओते है नहीं, तोरा तऽ मंडी जाय पड़तौ। तू तो हमरा घर के स्थिति के बारे में तू जानते छे, भोर खाइ छी तऽ साँझ लए जकै छी, आ साँझ खाइ छी तऽ भोर लए जकै छी। आ के भोज भात करते बौआ, के भोज भात पूरा गौआ के खिएते? हम तऽ चाहै छी कनेतो 11 गो के अहाँ धुआ दिए ताकि हमरा बाप के क्रियाक्रम नीक जकाँ भऽ जाय, हम से चाहै छी। अच्छा कह, कथी सब दऽ दिए? तोरा पास जतबा सब्जी है हाँ ओतबा दऽ दे। की कहै छ, हुंडा हुंडी बात कऽ ले। अच्छा हुंडा हुंडी हेबे करतै। दऽ दे, आन जे थोड़ी रुपैआ छै। हेतौ से हम तोरा दै छियौ। तो अपने छ ने, चलो ने, दोसर केओ रहत रहा तऽ 2000 देत रहा, तू हमरा 1000 दिह, कोई बात नहीं। लब घाटा नहीं ने लगतौ? नहीं नहीं, घाटा किया लगते भैया? कहलिया तू तो नहीं ले जा पेबह। आँय की करबै, कने तऽ लऽ जेबै। नहीं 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 नहीं, केना तऽ केना लऽ जेबै? एक काज करै छियै, हमरो तऽ जब सब्जी बिकाइए गेलै तऽ हम तोरा घर तक पहुँचा दै छियै। अले 1000 रुपैआ राखि ले। झुमका गिरेला झुमी झुमी राजा जी, टिकुली गिरे पसीना से। झुमका गिरेला झुमी झुमी राजा जी, टिकुली गिरे पसीना से। सावन अइल भादो अइल, अइबा कौने महीना में। सावन अइल भादो अइल। कहाँ गेलू? आ? भेलै खेनाइ? अंगने में छी। आइए हाँ। अहाँ कतौ सब छै खाना के पड़ल रहैया तऽ सवेरे खाना पीना बनि जेतै, बनते बनि है जेतै, बनते है खाना पीना, नाश्ता बनौलियै हम दै छी। लेकिन एक बात, हाँ आइ नौ केस है, केस तेस ने अहाँ कटा के एलियै कहाँ कहाँ? केस किया हम कटी? सेहा तो केस तेस ने कटबै के है। केस हम नहीं बुझलो कटबै। ने नहीं केस तेस कटबै के है, नौ केस है तैसा की नहीं कहे कहावत है, जिंदा में कोई न या मरला में हम दियादी बनाबऽ जाओ। ओकरा से हम दियादी में नहीं बनेबै। सेहा कहि देलहुँ, बिसरि नहि जाओ। अहाँ कहि की आ देबै? ओहिसँ भावना में नहीं पहिले- बहि जाब अहाँ, बुझलहुँ? ओहिसँ पहिले हम बुझै छलियै, हम नहि कटेबै। हाँ तऽ सेहा कहि देलहुँ हँ। किया कहै नहि है किया? दियादी हमरा अगुआ के बनबैये के नहि। जिंदा में कोई नहीं छलै, कोनो नहि। बुढ़बा के केना के कहलियै उ जमीन दिया जे बाबूजी ई जमीन दऽ देथुन, हमरा दऽ देथुन। मरबा के मरबे के, लेकिन जमीन देलकै हमरा, देलकै नहि ने जमीन ओते देलकै। कहलियै से लादि के लऽ गेलै ने, मरि गेलै तऽ बढ़िया भेलै गेली। हमरा ओहि सबमे नहि मतलब है, नहि हम मतलब ओहि सबसँ। कुछो करो, भोज करो, भात करो। आ हाँ एगो बात और ये पूछू, कथी है कही ना, कथी? कथी? सुनलियै यो? हाँ। खाना 11 21 के लऽ कऽ भोज करतै, ओतबे के खिएतै। 11 21 के? हाँ, 11 21 के खाना खिएतै। आ ई बात जे माइजन छड़ीदार के पता चलथुन ढोरबा बाबू के तऽ माय गे माय आंदोलन होते आंदोलन आंदोलन की एते ने भऽ जेतै आंदोलन से बुझेतै हंगामा खड़ा कर देथिन माइजन जी हंगामा होतै खड़ा तऽ। कर देथिन नाश्ता करू अहाँ ओहिसँ हमरा की मतलब या भोज करो तैयो आ नहि करो तैयो कुछ हो या नहि हो हमरा कोन मतलब कोनो दिया फरिक हमरा निभावा जाइके या कुछ भैया हाँ चुनाला आयो भैया हाँ आइ नो केस छलै नो केस नहि करेलक से न केस तोरा से हमरा बनबै के नहि ये ओ भैया तऽ तू तऽ हमर दियाद छक न हौ दिया छै तै लए आये कते नीक से कहलियै गे, तू तऽ हमर दियाद छह ने आये कथी के दियाद कथी के दियाद अरे भौजी आँय अरे केहन बात करै छी आँय आँय ये गाँव में कोई मरे है तऽ पूरा गाँव केस कटबै है अहाँ तऽ अपन दिया छी पूरा भैया गाँव अपन दिया दे तऽ किया नहि नो केस करे पूरा गांव के लोग केस कटबो या नहीं कटबो हमरा वैसे कोनो मतलब नहीं है। हमरा घर वाला हमर घर वाला केस नहीं कटोथिन बस भऽ गेल एते बात बुझलहुँ खैर अहाँ सबके आब अहाँ सबके मर्जी नहीं है कटायब तऽ हम किया जिद करू अहाँ सबके तऽ केला चलब कहलियै भैया हाँ तऽ कनि एको बेर अइतहक ने घर पर देखती देखती तहक ने केना की करै छियै हमसब तऽ बाल बोध छियै हमसब तऽ कुछ जानै नहि छी एगो तू यहाँ श्रेष्ठ छ बड़ भाय छ कनि अइतह देखती तहक केना की हमसब करै छियै नहि हम करै किछो नहि एबौ तोरा तो हम एबे नहि करबै आइए गांव में सबसे बड़ हमरे घर वाला छथुन से हिनका से बहुते छै पूछलिए हन और गांव में लोग नहीं छथुन जिनका से जाके पूछब हमर घर वाला के ओहि भोज भात से नौ केस तो केस से कोनो मतलब नहीं छै ताहि दुआरे चुपचाप एतऽ से चलि जाउ आ हमरा सबके दोबारा कहू नहीं आब नहीं तऽ एहने के बात सुनब अहाँ बुझलहुँ ने चलि जाउ एलऽ सब भैया हाँ केना भौजी बाजे ह केना बाजे सहिए बाजै छौ आयो भैया एक तऽ तू सब देखबे केला कते परिस्थिति से हम सब गुजरलू हन आय बाप के मन खराब भऽ गेल छल दवाइ दिलो करबैत करबैत तैयो हमर बाबूजी नहि जील एहि दुनिया छोड़ि कऽ चलि गेल आ तैयो तू सब एते बात करै छह जियत कोना कोना जियत जे पाप जे कयने छलखुन तकर प्रायश्चित तऽ करऽ पड़तै नहि आँय ओकरे प्रायश्चित केलहुँ हन मरि कऽ नहि तऽ जुआनीमे केला मरि गेल बिना कोनो कारण के देख भौजी हे देखियौ हमरा बाप के कलंक नहि जोड़ू अहाँ सब हमर बाप तऽ केहन चिकन कहबै का छलखुन कोई आइ तारीख नहि हमरा बाप के उंगली देखेलखुन हन अहाँ एहन बात कहै छी मरल पर आँय अहाँके कहलहुँ ने हम कि हमरा ओहि सबसँ कोनो मतलब नहि हमरा अंगना से निकल कर चलि जाउ हमरा नहि भनबा के दिया दी बुझलहुँ जाउ एलऽ सँ। जा रहल भैया हाँ जा रहल छी तोरा सबके जे करे के हौ से कऽ ले हमरा काम देखे के है ना काम देखो के है बरियाल काम वाला कहाना अखन काम पानि वाला। खींच के पानी जे कचिया है नेप जे चुआबै है आ जहिया बाप जिंदा रहे तहिया कुछ कहियो खोजबो पुछबो करे कोनो काम काज करे त कोनो ने पूछे बहिन के बियाह में गई माय गई माय केना करे हम जे कहलिए कनी बौआ ये ई चीज दिया ना ई एगो साड़ी हमरो कीन देब आया भौजी अहाँ कोनो लड़जर हमर आ से बाप मरले त दियाद बनबे दियाद कोन कहै छै भाई चूल्हा हाँ भैया एगो तू हे छ कि तू हमरा संग साथ दऽ रहल छै क्रियाक्रम में हाँ नहीं तो कोई नहीं आयल गाँव सब एको गो घुमो के भैया हाँ आ अहाँके दियाद सब नहि आयल की कहै छै दियाद के बात अरे दियाद तऽ एतऽ तक कि नो केस नहीं कटेलकै तऽ दियाद हमरा की याद काम में हाथ जे एहने दिन में ने साथ दै के चाही आँय आ एहने दिन में साथ नहीं देते तऽ दियाद कथी के आँय की कहै छै की कहै छै अरे कहै ने सुख में सब साथी दुख में कोई नहीं रहतो बौआ साथ सएह बात भऽ गेलै भैया जखन सुखी के दिन रहतो तखन सब सब दिस से कहतो हाँ भैया तऽ हाँ भैया आ जखन ते तोरा ऊपर मुसीबत आबि गेलो दुख आबि गेलो तऽ मुंह घुमा के सोझे बगल काटि के चलि जेतो अच्छा छोड़ो ओतऽ टेंशन उशन नहि करऽ चलो चल बौआ की कहै छै चल ढोलबा काका ढोलबा काका हाँ बाज ना की गाँव में की होइ छै से मालूम छ रे सब कुछ हमरा मालूम है सब कुछ मालूम है बुझलही हाँ ओनाहिते हम नहि जे है मानजना छड़ीदार छियै ऐं गाँव में जे है केकरो कुछो होइ है तऽ पहिले हमरा आके पूछै है हमरा से सलाह लै है जे केना की हेतै भोज भात नीक नीको से तऽ पुछबे करै ऐं? पूरा गाँव के लेकिन तोहर दिया जे चूना लाल छौ से अपने मने फर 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 कऽ कऽ जे है चाहे कि 10 आदमी के खिया कऽ आ उत्तीर्ण भऽ जाय। आँय? ओहि दुआरे तऽ हम नहि केस कटेलियै। हाँ, भने तू कटेला, इएह बात पर तू रह। ओ जते उड़ि रहल अरे छै ओ की बुझि लेलकै रे कि 10-11 आदमी खिया कऽ उत्तीर्ण भऽ जाय? से केना हेतै? ओकरा तऽ गाँववला बारि देबै। कोई भी आदमी गांव में है जे 11-21 आदमी के लऽ कऽ जे उत्तीर्ण भेलै हन? नहि। बरबरना भोज केलकै, बरबरना भोज करिते छै बरबरना। सब आदमी अबै हमरा से सलाह लिए ला, पूछे ला जे केना की होतै भोज भात, लेकिन चूना लाल अखन तक हमरा दरवाजा पर नहीं आयल। ओ तऽ गलती केलकै ने कि नहि केलकै? बहुत गलती केलकै हन। तू जे 9 केस वाला केस तू नहीं कटबी है। नहि कटलियै। बुझलही? आ तकर बाद हम देख लै छियै कोन गौआ समाज खाए ओकरा, ओकर जाके भोज। तब ओकरो पता चलतै। ओ अपना मने बुझाइ कि हम बहुत सयाना भऽ गेलियै। से नहि चलतै, गाँव गाँव होइ छै ने। देखै छी रजिस्टर मेंटेन कऽ रहलियै हन। हँ, देखै छियै दौड़ा कऽ। हाँ, ओ सब आदमी के जाकऽ जे कहि देलियै हन जे तोरा भोज खाए के हौ ने 9 केस कराबे के हौ। भैया, ओ बड़े भैया, ठहर रहा, ठहर रहा। की भेला चुना लाल हौ? धूत महाराज, ने तऽ हम तोरा बड़ी काल से हम गद्दा की भेलौ पारि रहल से? छियै, तू भागल जाइ छह। कहलियै की भैया, हाँ, से निमंत्रण दऽ रहल छियै। हाँ। साँझ में अइहा, सबेर सकाल खा लिअ, बुझलह? हाँ। तऽ एबहक ने? हम नहि एबा। अयो भैया। हाँ। 9 केस नहि करेने छह? देख केस तो तेस एते कहाँ छियै? वएह नहि है, हम 9 केस जाइ छी चलबै लेल, हम जाइ छियै, हम बुझ नहि एबा। तऽ हे नहि एबहक हौ? बुझ बड़े भैया किया मना कऽ देलकै नहि आबै। बौआ मंटू रे, रुक रुक रुक। हाँ। कहलियौ की बौआ? हाँ। हमरा ओतऽ के नौत हो तोरा भोज के। पप्पा कहलकै कि नहीं जाय ला। नहीं जाय ला? नहीं। रे से किया रौ? नहीं पता। बुझ तोर बाबू किया मना कऽ देलकै, कोन एहन गलती कऽ देलियै से मना कऽ देलकै? आँय ये भौजी। हाँ, के छी? ओ बौआ, की कहलहुँ निमंत्रण दऽ रहल छी अपना ओतऽ के। कथी के? भैया के भेज देबै। नहीं नहीं, नहीं जात भैया। किया? है 11-21 आदमी से कहीं भोज भेलै कि भोज करे है आदमी तऽ पूरा गांव करे है, जे गांव के आदमी खाय है पूरा। बुझी भौजी, अहाँ तऽ जानते छियै हमरा गरीबी के बारे में। आँय, नहीं दिन खाइ छी तऽ राति लए सोचै छी, राति खाइ छी तऽ दिन लए सोचै छी, तऽ कतऽ से हम भरि गौआ के खियैयै? हम तऽ चाहै छी कने तो छुआ छन भऽ जाओ 11-21 के खिया के। नहीं नहीं, नहीं जात भैया, कहि के गेले हन कि बच्चा सबके नहीं भेजे के है, नहीं जाब हम। अये भौजी, एगो बात और अहाँके कहनाइ बिसरि गेलहुँ। की? बौआ सबके देखलहुँ केसो नहि कटेने। जहन भोजे नहि खाय लए जेतै तऽ केस कथी लए कटेतै? नहि कटेतै के? बुझक 9 केस चले तऽ नहि करेतै? नहि, नहि करेतै। आदमी जहन भोज खाय लए जाइ छै तब ने केस कटबै छै कि हमरा 9 केस उतारे के है। जहन हम जेबे नहि करब तऽ हमर बच्चा सब तहन हम केस किया कटायब? जाउ, 11-21 आदमी से कहीं भोज भेलै हन? बुझ हे भगवान, गरीब के एहि समाज में कोई वैल्यू नहीं छै, कोई वैल्यू नहीं छै। सबके दरवाजा पर गेलहुँ निमंत्रण दै लए, लेकिन कोई ने नौत मानलक, कोई ने नौत मानलक। अब हम की करब नहीं करब से नहीं जाए। ए, लालिका, ए! की भेलो रे? कहलिया की हमरा ओतऽ के भोज के निमंत्रण है तोहर। केहन भोज रौ? आय हो, केहन बात तू करै छह? केहन कए गो के खिबै छी? ओ हमर बाबूजी नहि गुजरि गेलखुन। हाँ। तऽ हम चाहै छी 11 गो नहि तऽ 21 गो के हाथ धुआ कऽ छुआ छन भऽ जाय, ताहि दुआरे हम तोरा निमंत्रण दै लए एलिया। ई कोन बात भेलो? अनकर खाइ छी भरि पेट आ तू अपने 11-21 करै छी, ई कोन बात भेलो? तब नहि हम भोज मानबौ। देखा काका, नहीं नहीं नहीं, तू हम तऽ नहि जानते मानबौ। चाहक हमरा गरीबी के बारे में। ओ गरीब अमीर एहिठमा नहि देखल जाय। केना केना कऽ कऽ हम अपन घर परिवार चलबै छी। हाँ, से तऽ पूरा बुझलहुँ। गाँव के खिएबै से हमरा सक्षम है। अरे नहीं है तो बैठार में कहलही हमरा तो एको बेर? बैठार में की कहिए, बैठार में हम अखनी कहिते भोज चलिए कराइ लाबै छी। सब हो हल्ला उठा देलकै। हो हल्ला बेचे तो नहीं भेलो ई बात, हम नहीं जेबो तोहर भोज खाइ ले। देखा काका, पूरा गांव तऽ कहलिए लेकिन कोई नहीं मानलक, तू कम से कम मान ले ना। नहीं नहीं, हम नहीं मानबो, पूरा गांव के हमही छियो तोहर ठेकेदारी लेने। नहीं, हम नहीं जेबो, हम भोज नहीं खेबो तोहर। काका, हाँ। से सब सब हमरा चाटि देला नहीं? हाँ हाँ, भोज तोहर सब नहीं कोई खेबो। मिलके चाटि देला। बुझली ना, दो दो, हम नहीं खेबो तोहर भोज। हम कोना हम बाप के क्रियाक्रम करू। चलू समाज भाई, सब आदमी मिल कर जे है चूना लाल के गांव से बाहर दिए के है, आ ना कोनो आदमी के भोज खा के है, ना नौ केस कराबे के है। हैं ई की बुझै है? ई जे वार्ड नंबर समिति मुखिया जी सब हमरा जेबी में रहै है, गांव के प्रधान छी, छड़ीदार मैनेजर छी, आ से हमरा से कोनो पूछताछ नहीं। आ ई अपने मने चाहे कि 10 आदमी 11 आदमी खिया के आ उत्तीर्ण भऽ जाए। हैं बुझौ तऽ से नहीं ने ई गाँवे के नाम ना हंसेतै यो। सही कहै छी, चलू सही। उ तऽ लिस्ट में चलि जेतै। फनमा गाँव के लोक सब जे है 11 आदमी के खिया के जे है नकेस करा ले है बाप दादा के। हैं कते हानि वाला बात भेलै? हानि वाला की खूब भेलै हँ। रे देखै हानि वाला। गाँव में कोनो एहन आदमी नहीं है जे बड़ बड़ ना भोज नहीं केलकै हन। रे नहीं है पैसा दे बच्चा घर घरारी सहित बेच दै है, लेकिन बाप के नाम ऊंचा करे खातिर बड़ बड़ ना भोज करे। हैं? आ से हमरा से पूछलक नहीं, ना केकरो कहलकै। हैं आ उ जे चाहे 11 आदमी खिया का आ बाप के जे क्रियाक्रम कलू हरगिज ने हुए देबै हम। गाँव के प्रधान ओनाहिते नहीं छियै हम। चुनालाल भैया। हाँ भाई, की कहै छ? कहलियै कहाँ एको गांव समाज के लोक सब एल? आँय केना खाना पीना बनते? अरे भाई, हम अपना भरि तऽ सबके अंगने अंगने जाके कहलियै, एतऽ तक कि नौतो नहि मानलकै तऽ की खाना पीना बनबै लए एतै? केनाहितो के अपने दुनू गोरा बना ले, कम से कम 11 गो के तऽ हाथ धुआ दियै आ छुआ छन तऽ भऽ जाउ। हम चूल्ही पजारि दै छियै। पजारा तू। आबू ए चुनालाल, ए रे तू काबिल भऽ गेली हन? हैं कि गांव से फाजुल भऽ गेली हन तू? कक्का बेसी पिताबा नहि, बढ़िया भेला हमरा दरवाजा पर अयलहुँ। बैसू अहाँ सब, अहाँ सब बैसू। बढ़िया भेलै। हैं दरवाजा पर आबि गेलै? अरे भाग वाला छी कक्का कि तू सब एला कम से कम दरवाजा पर। चुप! तू नहीं बजेले ना, अपना मन से में लोग अपना मन से। हैं आ तू गांव में जे है गांव के तू हिमताई कर रहली हन, गांव के प्रतिष्ठा हनन कर रहली हन। आइ रे 11 21 लऽ के तू चाहे उत्तीर्ण भऽ जाय रे? 11 21 लऽ के? हाँ कक्का, इएह हम चाहै छियै। ओना कखनो नहि तो जे समाज कहतौ से करऽ पड़तौ। हाँ भैया, समाज तऽ कहै छथुन कि पूरा गाँव के लऽ के भोज करै लए, लेकिन हमरा पास ओते रहत तब ने हम पूरा गाँव के खियैयै भोज। आँय हमरा पास नहि ओते पाइ कौड़ी या से पूरा गाँव के लऽ के हम भोज करी। समाज के बात मानबी ने कि नहि मानबी? रे नहीं वो कायद हौ त गांव से बाहर भऽ जो, बुझली कि नहीं बुझली? एहि गांव में रहे के तोरा कोनो अधिकार नहीं हौ। आ काका केहन बात बाजै छ तू, केहन बात बाजै छ? अरे एगो समाज है कि गरीब के बसबै छै, आ तू हमरा उजाड़े में लागल छ, उजाड़े में। हम तोरा उजाड़े छौ से हम रे? आँय आहाहाहा, कते नीक सब बजै है। जब दोसर के टाइम रहै छलै तऽ बड मुँह खुलै छल अहाँके, बड बोली फूटै छल, आ बात अपना पर आयल तऽ गरीब भऽ गेलियै। अहाँ गरीब भऽ गेलियै। आइ हमरो सास मरल रहै, केहन रही नामी गामी भोज केने, एना नहि रही हाथ उठा लेने, बुझल ने? अरे हम हाथ कहाँ उठबै छियै? हम तऽ कहै छियै समाज बाबू सबके इएह, कम से कम 11 गो के हाथ तऽ धुआ दिए। हो चुनालाल भाई, कुछ करो, समाज के भोज करही पड़त। समाज के भोज कतऽ से करू, कतऽ से करू? अकेले हम केने केने करू? अरे हमर भाई तऽ अहाँ सब जानते छियै केहन है, शुद्ध बने करम पुजबाबै लए गेल छथुन उ पोखरी भीड़ पर से ओतै छथुन, आ अकेला आइया चुलबा के पकड़लहुँ आ तब केना केना कऽ के हम अपने चढ़ेलहुँ। सबके गेलियै कहै लए, कोइ नहि आयल हमरा काम क्रिया में। आहा, जब दोसर के भोज होइ छलै तऽ छिप्पा बासन लऽ के जाइ छलियै, और अपन बाप जे मरल तऽ कतऽ से करू? हे चुनालाल, तू समाज के बात मानबीही कि तू अपना मोने चलबीही? बात खैर के बात। समाजे के तऽ बात मानै छियै। अरे कहै नहि समाजे लोक के लोक उगै है आ समाजे लोक के लोक डूबै है। तऽ समाज के बात बुझ ले, तोरा भोज करे पड़तौ तऽ करे पड़तौ कोई हालत में। जब समाज में रहे के समाज कतऽ से करिए काका, तू यहाँ कहना कतऽ से करिए? चुनालाल भाई, कक्का ने कोनो ने कोनो उपाय लगा देत। दरबा काका। हाँ कोनो ने कोनो उपाय लगा दे। लगा दे। ठीक छै, ठीक छै, अहाँ सब कहै छी तऽ हम कोनो ने कोनो बेत लगा दै छियै। तऽ कियाकि हम भेलियै समाज सुधारक लोक। हैं रे अतेको कतेको आदमी के जे भोज त्यौहार हम करवा देलियै हन, ओ चाहे जे पाइ कौड़ी से होय चाहे जमीन बेच का होय, लेकिन ओ भोज करबे करे बरबरना। तकरो कोनो ने कोनो जे हम हिसाब किताब लगा दै छियै। चुनालाल। अहो काका। ई घरारी कते हौ तोहर? जे पर रहै छी। काका ई की बाजि रहल छै घेरारी के बात? अरे बाज ना, कते ई जमीन है? कहलिया काका ई तऽ पाँचे धूर छत। पाँचे धूर है? हाँ। बंद कर, बंद कर बात। की तू लेबही ई 5 धूर जमीन? केना लिए, पैसे नहीं है अभी। ओ अरे तू लेबे? नहीं नहीं, तो पैसा नहीं छै हमरा पास। अरे तू लेबही बौआ? नहीं, हमरा लग पैसा नहीं छै। बुझ काका ई की पूछ रहल छ? सुना तू ला। लेबे हाँ। जमीन? तू लेबे? तू लेबे जमीन ई वाला? हाँ, जमीन हम लेबै। आँय? हाँ, लऽ लेबै। लऽ लेबै? हाँ। चल ठीके है तऽ। जमीन लेबै अहाँ? हाँ तऽ लेबै ने। पैसा है ना? हाँ, पैसा भऽ जेतै। पैसा तऽ रखने छियै, लेकिन एहि जमीन पर हमरा पहिलेसँ नजर छल। बुढ़बाके जे कहलियै ओहि टाइममे कि पैसा लऽ कऽ दऽ देथुन तऽ नहि देलकै। आब अपन हाथमे जमीन चलि आयत। हाँ। ठीक है ना? हाँ। हाँ। ई किन्नो नहि भऽ सकै काका, ई किन्नो नहि भऽ सकै। ई जमीन हम बेच नहि सकै छी काका। ए ज्यादा नहीं बात, ई तऽ जबान पकड़ के खींच लेबौ हम। सही तऽ कहि रहले काका। आँय, घरारी केना बेचते? जो खेत पतार छलै वो तऽ इलाज करबै में बिकाइए गेलै। ए चुप कर, यानी तोरे मन तर एकरा पल है रे, तोरे मन तर। आँय तरकारी बेचे वाला कहीं के, आ ओना तू हमरा गांव के लोग नहीं छे, तू छे दोसर गांव के, आ तोरा बीच बजना ठीक बात नहीं हो। काका गाम तऽ बुझलिए हम गांव के नहीं छिए, पर इंसानियत नाम के तो चीज होइ छै ने। ओ तू इंसान छी आ हम कहा दून जानवर छे रे? नहीं। जानवर छियै? नहीं काका, से कहे के मतलब नहीं छै। छोटी मुंह बड़ी बात नहीं कल कर, ई बात शोभा नहीं दऽ रहल हन। ए काका सुनाल, की विचार ओकरा, की विचार हो? की विचार रहते ई काका? घरारी लिखबी ही झुआलाल के नाम से? जब ई घरारी इनका नाम से हम लिख देबै तऽ हम सब कतऽ रहबै? अब कतौ तू कतऽ जो, रहबै? लेकिन समाज के जे रीति रिवाज ओहि हिसाब से तोरा चलऽ पड़तौ। ठीक कहलियै ना? हाँ, तऽ इएह बात होय के चाही। तऽ जमीन तऽ हमर भऽ जेतै ना? हाँ, अहाँ के पूरा जमीन भऽ जायत। सामान तऽ कऽ देबै, जते लगतै तते गिरा। हाँ, बस अहाँ के मात्र 2 साँझ भोज नीक जगह करे के है। ठीक छै। हाँ, बरबर ना भोज। काका कथिला हमरा घर से उजाड़े छी? काका कथिला घर से बेघर हमरा कर रहल छी अहाँ सब? ओहो एगो भोज के कारण हमरा घर से बेघर कर रहल छी। ई चूना लाल, ई कान का तू नाटक फाटक नहीं कर, ए तोरा व्यवस्था लगा दै छियौ। पंचायत बनवाइते खाली रहै है का, बुझली? ओतै पर तोरा रखवा दै छियौ। बौआ चाभी के लऽ कऽ ओ पंचायत भवन खोलवा दी है, बुझली? आ एकरा ओतै पर रखवा दी। ठीक है, चल घर खाल कर। झूना लाल केवाई लगा, केवाई लगा। समाज बाबू ई गलत फैसला केलू अहाँ सब। ए रे माथा पर के बड़का भार तोरा उतारि देलियौ आ तू कोने छै खीजै छै? ऐं अब तोहर बाप के आत्मा के शांति भेटतौ। ऐं दंगल भोज करबी तब, आ ऊ जे 10 आदमी के चाहे छलै खिया करने अथी भऽ जाय, ओहिमे तऽ बाप तोरा कैंती कहो आ न ओकरा आत्मा के शांति भेटती के। चल चल सुमार भाई, चल चलो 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 चलो, ए हो गेलै आबि फैसला, जाइए चलू। पंचायत भवन में, बुझली कि नहीं? दूना लाल, हाँ। भोज के जिम्मेदारी ले लिया। हाँ, ले लिया। बात पूरा जे तू फाइल कऽ दी। ठीक छै, पूरा हम कऽ ठीक देबै। है? हाँ। चिंता नहीं करता, नहीं करता। देखलियै जे सोचै छलै क्षण में भऽ गेलै। सही कहलियै अहाँ, जै जमीन के पीछे हम वर्षों से पड़ल छलियै आ नहि होइत छलै हँ, से एके झटका में अपन भऽ गेलै। अब एहि जमीन पर तऽ नीक जिका घर दुआर बनेबै आ दुनू प्राणी आराम से रहबै। अब रहते बौआ जिंदगी भर पंचायत भवन में। चलू। दोस्त दोस्त चिंता तू नहीं कर, नहीं कर, फिर दिन बदलतो तोहर। की दिन हमर बदलत, की दिन घूरत फेर से? हमर तऽ घरे उजाड़ि देलक ई समाज सब मिलके, घरे उजाड़ि देलक। अरे लोग सब कहै छै समाज समाज समाज, लेकिन एहन समाज के हम कखनो नहि मानै छी चुलाइ, कखनो नहि मानै छी। ई कोन रीति रिवाज भेलै जे कहतै घर गेरारी बेच के भोज तैयार कर? ई कोन रीति रिवाज भेलै जकर बात हम नहि मानबै से नौकेश नहि कटायत? एगो समाज होइ छै जे गरीब के घर बसबै छै, आ ई समाज सब तेहन चल जे आइ हमर घर उजाड़ि देलक। एहन समाज के हम नहि मानै छियै ककरो दोस्त, नहि मानै छियै, नहि मानै छियै।